डिबिया आ चुकरी जरै छै। देखै छियै, डिबिया धो कऽ राखल छै, एखन आओर हेतै धोअल। आ वएह ओकर मुन्ना ई सब बच्चामे ई काज केने है। सलीम वाला अनारकली यौ जे नचै छलैया पहिले नहि। एकर नाम छै डकैत बम। ई बम के नाम छै डकैत बम। डिजिटल नाम छै, लेकिन डकैत कहै छियै हम। डकैत बम नाम रखने छै। अहाँके ओरिजिनल हुक्का लोली आब तो कपड़ा वाला दर्जी सब बनबऽ लगलैया। घर पर पड़त। हँ, ई घर पर पड़ै छै, चार सब पर। आ ई भगवती पर, मोटका वाला। मोटका वाला भगवती पर आ ई घर पर। ई मिथिला के पूर्णतः कल्चर छै, पुरान कल्चर छै। देखियौ, ई सब चीज अहाँके विलुप्त भऽ गेल छै, विलुप्त होइके कगार पर छै, गामेमे भेटत। हम आइ भले पाइ 4 ठामसँ, 5 ठामसँ, 10 ठामसँ कमाए लगलहुँ, अलग बात छै, लेकिन शुरुआत हमर एतहिसँ भेलै 2021मे। आओर एकटा बात एहिमे हम आओर कहऽ चाहब जे जतऽसँ शुरू केने रही ओकरा कहियो नहि बिसरबै। मे सब चीज साफ हेतै तऽ ई केना नहि साफ हेतै? एकरो साफ भेनाइ जरूरी छै। आओर काला कलर मांगै छै मेंटेनेंस। अहाँके तिलकोरके तरुआ, ई मिथिलाञ्चलके एकदम फेमस। ई भाँटाके चक्का।